बाप रे बाप, आई काकी। केना सरका देलियै। आई काकी, बूढ़ो में कते छमर छमर करै छियै। जा तऽ करू ने, आब कहिया करब? अर्थी पर जायब तहिया। बेटा के बियाह कऽ लेली तऽ बड़ा छमकैत फिरै छी। देखै छियै हमर पुतौह के? आँय, गाँव में कोनो मौगी मर्दबा कहि दियौ जे हँ ओहन कनिया कतौ देखने छियै रे, देखऽ में एते सुंदर है। हाँ। से बाते छोड़, मानदान बड़े मिनरल वाटर आ पीबै छी। ताहि दुआरे तऽ यहाँ धरती पर नहि चलै छी आ ऊपरे ऊपरे उड़ै छी। तऽ उड़ब नहि? आँय। तऽ देख- तोरा कैला जर लगै है? ये एकरा जरनी कहै है, हम तऽ यार अहाँके बड़ाई करै छी। बड़ाई करै छा? ई कहिया ह जे बाप रे बा, 3 टाइम का खाना दैया। हाँ, आ जखने जेबै तऽ स्वीट मुँह से कहतै मम्मी जी गई तऽ या गई, दिल तऽ टुकड़ा टुकड़ा भऽ ये जाइत रहैया। काकी, से तऽ अहाँके देखे के लगैया, बुझाइ छी 16 बरस के लड़की। 3 टाइम खाइ छी ने? हाँ। अरे मिनरल वाटर हम के पियादा कनिया, पूरे गौवा में छा तू सबसे बढ़िया। बाप रे बाप। काकी। हाँ। बजेबो नहीं कर छी आजकल गे। कैला बजबिया? आय, हमरा घर में बजबे वाला पुतहुआ नहीं है। सब चीज बतिया छी पुतहुआ जरे, हम तोरा से कोन लेना देना जे बजबिया? मारब अखने धोछिया ही बेटी हम। हाँ। कतऽ गेली? कतऽ गेलै? कनिका हम घुमि के अबै छी की। खाली घूमते रह, हमरा घुमबै छै हाइए ने, हमरा छोड़ि छोड़ि के खाली घूमऽ चलि जाइ। हे, तऽ गाँवमे अहाँ कतऽ घुमाउ, कहू तऽ? कहले गाँव में जगह नहीं है, तो रोड नहीं बंद है। से नहीं होई, गाँव घरमे कनिया बहुरिया घरमे रहै है, बाहर जे घुमबै तऽ आदमी हँसतै। आ रहि गेल घूमऽके बात, तऽ अहाँके कहियो टाइम मिला के शहर बाजार लऽ जायब घुमाबऽ। सब दिन उतने बात होइ छै। नीक से रहू घरे आय। हो तऽ जल्दी चलि आय। आ माय खाना खेलकै? खा लेलकै। कल मूस के दवाई लेने आए, मूस तो सब कपड़ा सब नाश कऽ देने है। ठीक है, ठीक है। बाय। चलि गेलै, खाली अपने घूमे, हमरा कतहु नहि लऽ जाइ। ओना भने चलि गेलै, बड़ी देरसँ मोन होइ छलै बीड़ी पीतियै। बाप रे, कते देरसँ नहि पीने छी। तोहर लाइटर केहन है? बाप रे बाप, मनके शान्ति भेट गेल। आहा, मनके शान्ति भेट गेल। सगर घुमै छै तू, सगर बौआइ छै रे बौआ, अपन आदत सुधैर ले रे बौआ। बाप रे बाप। कनिए लक्षण सुधैर ले। पूजा करै छ? आई है। हम आए। आई है, केना बुझाइए जेना बीड़ी पीबै, सिगरेट पीबै तेहन सेंट अबैया है। नहीं माई, अगरबत्ती बारली न, वहाँ देखी छी खोसने छी अगरबत्ती के सेंट है। गई दैया गई ग, केहन है अगरबत्ती फैक्ट्री वाला, बज्जर गिरा देते ओकरा। देवता पितर के पूजा करे वाला चीज ने कोन केमिकल मिला देलकै, घर दुआर गनाइया। नहीं माई, अगरबत्ती बारने छी वा खोसने छी, देखे छियै? हाँ, वही के सेंट अबै है। देखी ता केहन है अगरबत्ती फैक्ट्री वाला, ओकरा भगवती पेट ने धो दी, बजर खसुआ के मुँह ने घाव भ जाय। जेना सिगरेट बीड़ी के सेंट अगरबत्ती ने देने होय, तेना ओकर बाप मतारी के सेंट पूरे गाँव ने सोरा भ जाओ। आय, लाज शरम नहीं होइया निर्लज्जा निर्लज्जी सबके? माय। कहू तऽ घर दुआर गन्हाइया पूरे बीड़ी जकाँ। गदैया गदैया गैया, बैसा केना हम गोसाई के पूजा करब हे कनिया? माय। आय। आइ काल्हि एहने मॉडर्न तरीका के सेंट है, लोग के नीक लगे है। है तऽ मॉडर्न एहन रहतै जे हगलो पदलो के सेंट कहतै। देखू तऽ केना अहाँके केना बर्दाश्त होइया कनिया? हम तऽ उल्टी कऽ देबै। जे से जे कलकतिया वाली बेटा के बियाह भेलै ते से तऽ बजैबो नहीं करी। जा गई दैया, आब केना बजाई? नया पुतोहु हाथ के खाइ है पिए है गाँव घर के पानी आब नहीं पिए है मिनरल वाटर पिए है मंजरे महा गुजरत मगर टोकत नहीं खमन ये हाँ, के की ना बात? मिनरल वाटर वाली के बेटा ए, कथी बजै छी अहाँ आइ आब तक अहाँ सबके भाव बढ़ि गेल आइ गाँवटी आदमी आरके कहाँ नहीं बजबै छी शहरिया सबके बजबै छी के कहल कहाँ के के कहलक हँ? हाँ? ये जहिया से कनिया आयल अहाँ घर में नहीं तहिया से अहाँके मतारी एते उड़ऽ लागल से की कहू देखियो हमर कनिया नीमन है बुझलियै सबके मान दान करी इज्जत करी है आ पढ़ल लिखल सेहो है तऽ अपन शहरिया गुण सब सेहो मायके सिखबही तऽ की भेलै एहिमे एहिमे खराब कोन बात है ये शहरिया गुण है मोहन मार खाए वाला गुण है अहाँ मतारी है मुँह सम्हारि के बोलू तऽ हाँ मारि खाए वाला गुण है कानून रास्ता ना अपन हाँ हाँ जाओ जाओ निक बात कहै छी तऽ लगै हवा करकटा अहाँ अकेले निक बात कहब हमरा के छी हैं जरनी पड़ी हवा अहाँ सबके हाँ बड जरै छी हम सब अहीं सब नीक रहू ने हम सब खराब छी चलू ये चलू अपना जुड़बे नहीं करी हवा दोसर आदमी के देखी निमन खाए पीत तऽ जरनी पड़ी है कस के दैया गई आइ यै अहाँ के अंगना में अबै छी तऽ कैला ओते गन्हाइत रहैये कथी बीड़ी बीड़ी जकाँ महकैत रहैये देखियो अहूँ धोखा खा गेली बौआ माइयो यह बात मारे अगरबत्ती वाला के गरी अबित रहे अगरबत्ती के सेंट है अगरबत्ती के ओहन सेंट रहैये हाँ ये एहने है एह भगवान कते गन्हाई अगरबत्ती ओना कैला कहै छियै भगवान के पूजा करै छी ओना नहि कहऽ पड़े कथी भेलैया आँय? यह एकेटा बात मैं यहाँ नहि कहलियै अगरबत्ती बाप रे बा नाक में दम कऽ कऽ धऽ दै हे मैगी एकटा बात बुझै छी के जहिया से हमर बियाह भेलो ना हाँ तहिए से ई घर में ना महकै तऽ हाँ रे तोरे बियाह में मार्केटिंग करे के रहे तऽ अगरबत्ती ले ले बाप के मूड़ी ती अगरबत्ती फेंक दही ना नहीं माँ ये एते है फेंक देब तऽ नुकसान नहि भऽ जेतै देखी तऽ देखी पुतहुआ के सोच नुकसान होते तै चलते कहे ई बाजी चल दही जते दिना चलते हाँ। आ ओहि के बाद किन्हे आ ओहि चलते शरीर के जे नुकसान होइ से घर में निमन नहीं लगे हरदम रे गन्हाइत वो रहै। नुकसान करे हो कि केहन है निपुत्रिया सब कथी मिला दै है कि जान गेली अगरबत्तियों में दुर्गंधे गन्हाइत रहै है देख के लिया चाही ना बज्जर गिरते वो फैक्ट्री वाला के अगरबत्ती फैक्ट्री खोलैया गई हमरा कोनो फैक्ट्री वाला के गलती नहीं बुझाए बुझली हिया हमरा लगैत रहे ई घर में कोई सिगरेट पिए है क्या सिगरेट बीड़ी पीत हमरा घर में गए एहन बात करे देखो नहीं अगरबत्ती जरे हो दुकान आए हो सौंसे ये फ्लेवर है यहाँ नहीं अगरबत्ती काल्हि के जनमल सिखबैया हमरा जो निकालैया से ते लन जा तोरा हमरा मुंह ने महकैत रहो के खड़ा रहो गे रातो के सुथु काले महकित रही तक जान बोलो केहन अगरबत्ती हो घर में बेटा रहो सेंट लेने या हमरा नहीं बर्दाश्त होइया हाँ, हाँ, सेंट लेने सीट आओ। सीट का सूता हाँ अपने सब घर तई बार तई बार बढ़िया वाला गुलाब वाला फ्लेवर वाला हाँ लाइव देबै सारा अगरबत्ती काल भऽ गेलै घरमे बाहो बाहो अब तो बेसी जांच पड़ताल होबऽ लगले घर में कथी करू आब बुझा है इलायची खा के सुतऽ पड़तै आ अगरबत्ती के स्टॉक बढ़ाबऽ पड़तै अगरबत्ती खत्म तो हमर खेल खत्म हट अगरबत्ती लेबै अगरबत्ती हे अगरबत्ती लेबै कथी हौ अगरबत्ती केना दै छ 100 रुपये 100 रुपये हाँ 50 रुपये अगरबत्ती दे लै के हौ तऽ ले आ नहीं लै के हौ तऽ जो घरे लै के हौ 100 रुपये देबो लेबही 50 रुपये देबा नहीं हमरा कोनो जरूरी नहीं बेचे के तऽ जा सो जरा अगरबत्ती लेबै काकी ये कलकतिया वाली काकी गे माय कते मोह करलो जल्दी आ गे जल्दी आ गई कते मोह कहिए कथी भेलै हमरा दूरा पर आबि के एना वे वे करै छी अंगना में ये ये यहाँ सबके घर में मूस मरल हवा कि बीड़ी सिगरेट क्यों पी छिए हे यहीं पिए तो बीड़ी सिगरेट आ मूस मरल होते यहाँ के वो अगरबत्ती खोसाल नहीं देखे छी अगरबत्ती जरल है से जाऊंगी आई अगरबत्ती के सेंट होन है नहीं अहाँ पदली तय के है जना बुझा एकरा पते नहीं है हमर साउस सब दिन अगरबत्ती फैक्ट्री वाला के गाड़ पर है से नहीं सुनै छियै आई तो बदल के लाने ले छी आई आ तो ये ओते है तो के फेंक देतै ए ओते हवा तो नहीं अहाँ के बुढ़िया कहाँ है बुढ़िया गेलै की जान गेलै हमरा कहि के थोड़े जाय काम छलै ये आज तऽ कहबै आयल छलै मनसा काल्हि हम ककरो नौकर छी से तो सबके काम कर ये अगरबत्ती लेबै है अगरबत्ती लेबै ये मरकी वाला तो है फैक्ट्री वाला नहीं। तो ही अगरबत्ती बेचे छ ना मरकी वाला नमस्कार साथी सब। तऽ दर्शक लोग सब बहुत रास कमेंट केलिए कि फेरसँ नया कॉमेडी वीडियो बनाउ, फेरसँ नया सीरियल स्टार्ट करू, फेरसँ हमरा सबके फुल मनोरंजन करू। तऽ हम सब फेरसँ प्रयासमे लागि गेल छी अहाँ सबके समक्षमे नया नया कॉमेडी वीडियो, नया नया सीरियल, नया नया किसिमसँ मनोरंजन करऽके लेल। जहिना अहाँ सब आशीर्वाद प्यार दुलार दै छलहुँ हँ तहिना आशा अइ, विश्वास अइ जे अपने सब हमरा सबके टीम पर अहिना दुलार प्यार आशीर्वाद बनेने रहब। नीक नीक वीडियो सब देखऽके लेल हमरा सबके चैनलके सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू, कमेंट करू, बेल घंटी के जरूर दबा देब। धन्यवाद।